Motorcycle exchange, television exchange, mobile exchange के बात तो सुनने हेबै आ कतौ इहो सुनलियै कि घरवला के एक्सचेंज होइ है यानी बदला बदली। तो किछु एहि प्रकार के घटना भेलै अपने बिहार के खगड़िया में। दूगो जोड़ी आपस में अपन अपन घरवला बदला बदली कऽ लेने। आ ई कहानी नहीं कि बिहार बल्कि पूरा भारत में फैल गेलै। दरअसल ई मामला बिहार के खगड़िया जिला के जे दूगो जोड़ी आपस में अपन अपन घरवला बदला बदली कऽ लेने। आ ई मामला है खगड़िया जिला के चौथम प्रखंड अंतर्गत के, जाहिठाम कि एहि प्रकार के वाकया घटल। प्रेम प्रसंग के बहुत कहानी अहाँ सुनने हेबै, लेकिन हमरा लगैए पूरा दुनिया में ई अद्वितीय घटना हैत जाहिमे कि दूगो जोड़ी आपस में अपन अपन घरवला के अदला बदली करैए। आ अहूमे किछु कहानी प्रेम प्रसंग से जुड़ल अइ। तऽ की ये पूरा वाकया पूरा कहानी चलू अगाड़ी सुना रहल छी। खगड़िया जिला चौथम प्रखंड आ हरदिया गांव के अंतर्गत नीरज के शादी 2009 में परसा गाम के रूबी कुमारी के संग भेल छल, जाहिमे कि 4 गो धियापुता सेहो अइ। आ एहि बीच 2022 में रूबी के दिल मुकेश पाबि जाइए, जेकि मुकेश सेहो पहिलेसँ शादीशुदा अइ आ ओहो 2 बच्चा के बाप अइ। आ रूबी आ मुकेश के प्रेम एहि प्रकारसँ परवान चढ़ैए कि रूबी अपना घर से भागि कऽ मुकेश के पास चलि जाइए आ ओहिठाम रहऽ लगैए आ दुनू शादी कऽ लिअ। आब ई बात देख कऽ रूबी के जे पहिलका पति नीरज रहैए ओकरा काफ़ी दुख होइए आ अंदरसँ ओहो बदला लैके सोचैए। आ नीरज जे मुकेश के पत्नी छल ओकरा संपर्क करऽके कोशिश करैए। संजोगसँ मुकेशो के पत्नी के नाम रूबीए छल। आब नीरज मुकेश के पत्नी रूबी के नंबर सेहो उपलब्ध कऽ लैए आ किछु दिन जे आपस में बात करऽ लगैए। धीरे धीरे 1 हफ्ता बात केला के बाद ओकरो दुनू में बातचीत के बाद बातचीत करिते करिते प्रेम जागि जाइए। आ आगाँ चलि कऽ मुकेश के पत्नी रूबी सेहो नीरज के संग आबि कऽ मंदिर में आबि कऽ शादी कऽ लिअ। तऽ एहि प्रकार से दुनू जोड़ी के आपस में घरवला के अदला बदली भऽ जाइ छै। आ नहि कि घरेवला के अदला बदली होइ छै बल्कि धियापुता के सेहो बँटवारा भऽ जाइए। तऽ एहि प्रकार के खबर जँ अपना बिहार से अबैए तऽ कतहु ने कतहु ई एकटा दुखद खबर आ शर्मनाक खबर कहल जा सकैए। ई खुशी के खबर तऽ कतहु से नहि भऽ सकैए, लेकिन की कयल जाय, समय के साथ परिवेश बदलि रहल अइ। आ एहि प्रकार के खबर शायद अपनो सब पहिले बेर सुनने हैब। तऽ की केहन लागल ई खबर अपने सबके कमेंट कऽ के बतायब। अखने वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।